कहलखिन, रानी कहलखिन कि जे मलिनियाके कहलखिन तू छोड़ि दे, ओ छोड़ि देलखिन। तहन रानी गोसाउनी पूजा कऽ कऽ एलखिन, तहन कहलखिन रोहिदास घुघरू मट्ठा सोन भरल एहीमे छै। तहन लाली धऽ पकड़लखिन, गलभर दऽ ओदालखिन, 12 बरखक उमर घुघरू मट्ठा सोन भरल रोहिदास बाहर एलखिन। तखन तहन हुनका किने से मलिनिया कहै हमर बेटा छी, रानी कहथिन हमर बेटा छी। राजाके कानमे आवाज गेल, राजा कहलखिन जे संसारके पंचैती तऽ हम करै छी, हमर पंचैती के करत? से नहि तऽ 7 बर पटोरके ओहार पड़त, एक दिस मलिनिया ठाढ़ हैत, एक दिस रानी ठाढ़ हेतै, जकरा स्तनके दूध गड़ि कऽ ओहि बच्चाके मुँहमे जेतै तकर बच्चा हेतै। तऽ सएह भेल, 7 बर पटोरके ओहार पड़ल, एक दिस मलिनिया ठाढ़ भेल, एक दिस रानी ठाढ़ भेलै। मलिनियाके जे धनुआर छाती रहै, हाले सालमे ओकर बच्चा जे से डूबि कऽ पोखरिमे मरि गेल रहै, तऽ ओ कहै ओकर राख सोओ नहि फुटलै। आ रानीके जे 12 बरखक स्तन सुखायल रहनि तऽ 32 सो गड़ि कऽ रोहिदासके मुँहमे गेलनि। कथा सम्पन्न, मलिनिया इनाम बख्शीश लऽ कऽ घर गेल आ रानीके बेटा भेलनि।